सम्माननीय आयोजकगण आ सुधी श्रोतागण, आज आइ के कवि समवायक हेतु हमर कविताक शीर्षक अछि अभिज्ञानक आकांक्षा। एकर भूमिका में हम बता दी, रोमियो रोला के एकटा पंक्ति छै, A man's first duty is to be himself and to remain himself at the cost of self-sacrifice. ई पाँति हमर चिंतनक बहुत नजदीक अछि आ एहि कविताक आधारभूमि सेहो इएह पाँति छै और समाज में जे किछु अखन भऽ रहल छै से अपने सब एहिसँ अवगत छी। तऽ आजुक स्त्रीगणक स्थिति पर आधारित हमर कविता अछि अभिज्ञानक आकांक्षा। तऽ सुनल जाय हमर अभिज्ञानक आकांक्षा। विमल बुद्धि प्रदा छथि शारदा, अतुल शक्ति प्रदायिनी माँ भवानी। विमल बुद्धि प्रदा छथि शारदा, अतुल शक्ति प्रदायिनी माँ भवानी। धन विभव दायिनी लक्ष्मी माता, सकल जग अछि अहाँ के कृपा कामी। मुदा किछु सत्य कटु प्रकटित करै अछि, मुदा किछु सत्य कटु प्रकटित करै अछि, आहत हमर हित आर वाणी। अहाँ के सृष्टि में वैषम्य बहुतो, अहाँ के सृष्टि में वैषम्य बहुतो, विवश भय नोर बहबथि आजु नारी। जननी ई वैषम्य ज्वाला दग्ध तन मन कह रहल, जननी ई वैषम्य ज्वाला दग्ध तन मन कह रहल, कुक्षि में भरमेन बाहर अस्मिता रक्षित हमर। निर्बाध यदि भेल जन्म अथवा क्वचित शिक्षा भेटि गेल, स्वातंत्र नहीं अछि स्वप्न पर, स्वातंत्र नहीं अछि स्वप्न पर, न जग में ग्राह्य निर्भय। हम 5 वर्ष अथवा 50, हम 5 वर्ष अथवा 50, अछि गात मात्र हमर परिचय। निर्मल मन हृदय विमल मेधा केर अनुपम दीप्ति तिरोहित भेल। हम 5 वर्ष अथवा 50, अछि गात मात्र हमर परिचय। निर्मल मन हृदय विमल मेधा केर अनुपम दीप्ति तिरोहित भेल। हम चाम मात्र जकरा नोचै लेल व्याघ्रक हिंस्र दंत पसरल, हम चाम मात्र जकरा नोचै लेल व्याघ्रक हिंस्र दंत पसरल, जे सभ्य सुशिक्षित सेहो, जे सभ्य सुशिक्षित सेहो सदा मानक मर्दन में छथि लागल, मानक मर्दन में छथि लागल। जीवन केर एहि ओझरायल ग्रंथ के सोझराबैत थाकि गेलहुँ अछि हम, जीवन केर एहि ओझरायल ग्रंथ के सोझराबैत थाकि गेलहुँ अछि हम। पग घायल आहत अंतर मन, पग घायल आहत अंतर मन, निर्मम ई प्रथा देखि अनुखन, निर्मम ई प्रथा देखि अनुखन। सबहक प्रति दायित्व सघन हम्मर, सबहक प्रति दायित्व सघन हम्मर, ई हमहूँ मानै छी सदिखन। निश दिवा पूर्ण कर्तव्य करैत शांतिक अनुभव नहीं करैछ तन, निश दिवा पूर्ण कर्तव्य करैत शांतिक अनुभव नहीं करैछ तन। हम धुरी गृहस्थी केर बुझैत, हम धुरी गृहस्थी केर बुझैत, मन सँ कर्तव्य निबाहै छी, मन सँ कर्तव्य निबाहै छी। तैयो पहिरब ओढ़ब जियब सोचब पर बंधन सही नहीं पाबै छी। हमरे में हमर अहम गौण, हमरे में हमर अहम गौण, किनकर पत्नी किनकर माता। नेनपन केर जीवन मात्र मधुर, जखन हम मायक छलहुँ सुता, जखन हम मायक छलहुँ सुता। लेकिन हमर मोनक भीतर जे एकटा कोना अछि ओ सदा प्रश्न करै अछि हमरा सँ। दुर्दांत कोण जे मनक बीच, दुर्दांत कोण जे मनक बीच, ओ सदिखन प्रश्न करैछ मुदा। दुर्दांत कोण जे मनक बीच, ओ सदिखन प्रश्न करैछ मुदा। की इष्ट अहाँक, की ध्येय प्रेय, अछि किया उपेक्षित निज सत्ता, अछि किया उपेक्षित निज सत्ता। अपन सर्वस्व समर्पित कै, अपन सर्वस्व समर्पित कै, की केने छी मानक आशा। नहीं भेटत मान, नहीं भेटत मान, नित शोषण केर ई पुरुष लिखत नूतन गाथा। नहीं भेटत मान, नित शोषण केर ई पुरुष लिखत नूतन गाथा। तखन शरण के छथि, हे जननी, हे जननी आइ हम विकल व्यथित, हे जननी आइ हम विकल व्यथित, निज पीड़ा नेने आयल छी। हे जननी आइ हम विकल व्यथित,